मधुबनी जिले के बेनीपट्टी थाना के एक गांव की एक विधवा महिला ने एक व्यक्ति पर उसके साथ जबरन दुष्कर्म का प्रयास किए जाने का आरोप लगाया है। आरोप लगाते हुए महिला ने परिजन के साथ पहुंचकर बेनीपट्टी थाना में आवेदन देकर कार्रवाई की गुहार लगाई है। थाने को दिए गए आवेदन में पीड़िता ने उल्लेख किया है कि बीते शुक्रवार की शाम करीब 5 बजे के आसपास घास काटने खेत में गई थी, जहां अचानक बेनीपट्टी थाना के शाहपुर गांव के जतन कहार ने अचानक पीछे से आकर पकड़ लिया और मुंह पर हाथ रखकर बगल के खेत में ले गया, जहां वह जबरन दुष्कर्म करने का प्रयास करने लगा। चीखने चिल्लाने और विरोध करने पर मुंह में कपड़ा ठूस दिया और मारपीट की। साथ ही जान से मारने का भी प्रयास किया गया, जिससे वह बेहोश होकर गिर गई। इसी बीच एक बच्चा बकरी लेकर आया और स्थिति देखकर हल्ला कर दिया। उसके बाद गांव के लोग दौड़ कर आए, तब आरोपी भाग निकला। इसके बाद ग्रामीणों ने डायल 112 की पुलिस टीम को इसकी सूचना दी, तो डायल 112 की टीम पहुंचकर महिला को अपने साथ ले जाकर तो बोझा बेनीपट्टी बान्हैत रहलियै अनुमंडलीय नुनू के ना, अस्पताल तऽ में एक लड़का भर्ती आके करा इनका दिया। साथ बोलू फिलहाल पुलिस पकड़ि आवेदन लेलखिन के पीछे से। आधार पर जांच आब अपना पड़ताल में गमछा जुट से गई है। एकरा मुँह बान्हि देलखिन। बताउ की भेलै हिनका जरे? इनका जरे भेलै जे काम करै गेलै तऽ घास लागि गेलै, तऽ घास कऽ के बोझा बान्हैत रहलखिन। तऽ बोझा बान्हैत रहलखिन नुनू के ना, तऽ एक लड़का आके इनका साथ बोलू पकड़ि लेलखिन पीछे से आ ओ अपना गमछा से एकरा मुँह बान्हि देलखिन, साड़ी से, आ मुँह में से साड़ी घुस देलखिन आ एकरा लपेट के ढैचा वाला खेत में आ रहरी वाला खेत में ले गेलखिन घिसिया के, मतलब दूसरी काम के लिए। हाँ हाँ तऽ ई मने जोर जबरदस्ती कलखिन, तऽ एकरा साथ बहुत मने मार दंगा, बहुत फैटे फैटे पीठी। अच्छा, जबरदस्ती जगह जरे करे चाहलकै? बहुत तऽ जबरदस्ती। नहि करऽ देलकै, तऽ ओहिके कारण की भेलै? जकरा साथे मारपीट बहुत मार केलकै? कलकै। हाँ। बहुत पिटलखिन एकरा, कंठ जाँत के मुँह में कपड़ा मुँह में कपड़ा लपेट उपेट के बहुत मार मारलखिन। अच्छा, ओहिके बाद? उसके बाद एगो बच्चा देखलखिन, बकरी लेके अबैत रहलखिन ना, तऽ बच्चा देखलखिन, तऽ जिनके साथ काम करैत रहलखिन, तऽ उनका मम्मी के आ चाची के बुला के लेलखिन, तऽ उहे गेलखिन, तऽ उहे पजिया उजिया के लेलखिन, ताले उ पार हो गेलखिन। तब उपार भऽ गेलै ने? हाँ, भागि गेल। के रहै उ लड़का? उ लड़का गाँवे के खातिर। गाँवे के है? हाँ। अच्छा, तब ओहिके बाद हॉस्पिटल लऽ गेलियै हिनका? हाँ, हॉस्पिटल गेलखिन। अच्छा, हॉस्पिटल भऽ गेलै, तऽ अभी थाना पर आयल छियै? हाँ। की थाना पर की भेल? थाना पर आवेदन लिखलखिन है सब। अच्छा, आवेदन लिखलकै? हाँ, 112 लेलखिन वहाँ से अपना घर। अच्छा, इनका 112 वाला लेलकै? हाँ। अच्छा, कहिया के घटना है? काल्हि 5-6 बजे के। काल्हि के घटना है। अहाँके बहिन भेल? हाँ, हमर बहिन।